दरदियो न जाने गौरी से भंगिया पिसाबे हो राम भोला बेदर्दा। ए रे मंगरुआ बम। हाँ काका बम की भेला हो? रे जल्दी चल ना रे। रुआ कनी कावर ले जा। हट, तोर जल्दी कावर। चल रे, हमर घर पर है का ना, जल्दी निकल जल्दी निकल। बाप रे बाप, समय पर समय तू सब लगा दलही। दा गेट बंद कर लेब। चल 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 चल। अरे भोला बेदर्दा दर्दियो न- अरे भोला बेदर्दा, चलो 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 बम। चल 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 फटाका रे। बोल बम बोल बम बोल बम बोल बोल बम सुखा बम रे, चल ना रे जल्दी ए। चलो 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 घर घरे में खुशियाँ चलो चलो चलो। बोल बम बोल बम बोल बम बोल बम बोल बम बोल बम बोल बम। भोला बेदर्दा दर्दियो न जाने गौरी से भंगिया पिसाबई हो राम भोला बेदर्दा दर्दियो न जाने गौरी से भंग रे मन सुखाबो काका रे चल ना रे। हैया हैया। ए तू पछिया ले रहा यानी क्या का काका तोहर कामर रे? हमर कामर गाम पर है कना। ओ, चल। उमरे सोमरे कामर हम पर उठे भाई आ उमरे सोमरे निकल जाए। चलो चलो बोल बम जल्दी चल। बोल बम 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 बोल बम। हैया हैया थोर जा सुतल आबै छै, कोइ ने कोइ गेट खटखटाबऽ लगे, कनिको नहि सुतऽ दै हा। कियो है कियो कियो है कियो सुतहो नहि दै हा कनिका। कथी है कथी है? देखी देखी। ए ए कथी लेलिए ना अहाँके पता है? कथी लेलिए? बाजू ना बाजू ना, कथी है? कथी है यार, कहू ना। रे हम अहाँके कहै छी कथी है से बुझबै तब ना। अंडा? ना, अंडो नहीं है। अंडा नहीं, मछली? मछलियो नहीं है। मूरी है? दूर जाए सा। हम बताबू कथी है से? कथी है? मुर्गा है, मुर्गा। मुर्दा? मुर्गा। अरे रे, हाँ मुर्गा। हाँ। हमरा खाए के बड मन छलै, बड मन। सही बोल, बाबू कहीं देख नहीं ले। रखू ना रख नहीं है अंगना में। नहीं है। ना। देखलिए कि ना निमन जगह देखलिए? पूरा देख ले ठीक निमन है। जगह। ठीक है, अहाँ जाओ, एकरा धो लो, हम तब लहसुन प्याज छिलका के पेस्ट बना लै छी। किया? ओ हमरे धुए पड़तै? तऽ के धोते? हम लहसुन प्याज छिलके तब पेस्ट बनबै छियै, अहाँ एकरा धो लू। ठीक अच्छा, छै। है। बाहर वाला केवाड़ी पर से बंद कर दियो। चलू, अहाँ एकरा धो, रुकू, केवाड़ी बंद कर दै छियै। हाँ बंद कर दियो। कारण बुढ़वा चले जेतै तऽ देख लेतै आ सब। कखनो ढुक सकै है अंदर में। अब चल। ये बाबा, ये लोहिया लाओ ना, ये लोहिया लाओ ना, पहिले जाके खोलै छी। हाँ जाउ ने, धो ना, जल्दी धो के आबि किया। ठीक। ठीक है, जल्दी आबि। अबै छी हम बाड़ी में धोने। हाँ जाउ। ठीक। तार हमहूँ काटि के रखै छी लहसुन प्याज। कते दिन के बाद मुर्गा ललकैया, आइ तऽ भरि मन खेबै हम, भरि मन खेबै। बुझने बुढ़वा नहि चलि अबै कतौसँ। एक तऽ जहियासँ आयल है तहियासँ कुछो खाइ पी नहि दै है मुर्गा मछली, आ ऊपरसँ काल्हि हमरा रातिमे लहसुन प्याजके लागि सेहो गाड़ि देलक। बुझ तऽ एहन कोनो बात भेलै? सैया मारे सैया मारे हे भगवान, राधे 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 राधे। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ई देखियौ, हिनका हम मना केने छलियै रातिो लहसुन प्याज भरि सावन नहीं खाओ, आ से देखियौ, देखै छियै ने, लहसुन प्याज भरि थरिया भटमार लऽ कऽ के। देलक घर में यौ, भटमार कऽ बाबूजी देलक। बाबूजी, ओ कचरी खाय के मन भेलै ह, तें लहसुन प्याज कटै छियै। कचरी खाय के मन भेल हन? कचरी खाय के सोझे लेब आ उल्टा दे, उल्टा दे। बाबू, कते बार मना करैत रहलू हाय कि भरि सावन अहाँ लहसुन प्याज बंद करू, बंद करू घर में, आ तैयो अहाँ बंद नहि करै छी। की बात हिनका यौ? दुनू प्राणी के जे कहै छै नहा सोना के सबेर सकाल दाइ, दाइ। पूजा पाठ करू, ई बुढ़वा से हमर पीछे पूजा पड़ि पाठ गेल। नहि करत। अभी मर्दवा यौ, नहेबे नहि करत तऽ केना पूजा पाठ होतै? नहि करत। है, मुर्गा मछली खाय वाला पूजा पाठ नहीं करे देब। गिधरबा गिधरनी सब पीसी नहि देलू। बाप रे। भरि सावन अहाँ सब काम नहि करू। आ तैयो केने है कान। बाप। हाय हाय हमर बहू जे लहसुन प्याज छीन रहले हन तऽ एते बात कहि रहले हन कहीं पता लग जेतै कि छड़ा मुर्गा लेलक हन तऽ आरो घर में बमंडा भऽ जेतै। ऐसे बढ़िया है कि मुर्गा के जाकर बाड़ी में धऽ अबै छी। पिलाई तिलाई खा जाए जाइ छी कहीं हमरो बात नहीं कहे। हाय कक्का की सुनै छी अहाँ? बाबूजी। कायदा कानून से रहल करू। बाबूजी की भेल? की भेलै रो? एको कहावत तू दुनू नहीं सुने हेबे। जौ सीता रहते कहल में तुम रखबे महल में रहो, जौ सीता रहते कहल में तो रखबे महल में रहो, आ जौ सीता नहीं रहते कहल में तो निकालबे महल से रहो। तू एहन बात बोलै छ हमरा बहू के तू महल से निकालि देबक तऽ फेर हम दुनू आदमी कतऽ रहबै? हाय तोरा के 20 दिन मना केले दुनू प्राणी के से सावन चढ़ गेल है तन सावन में तू लहसुन प्याज बंद कर आ से नहीं बंद करे छै। तू सब कहल में नहीं छौ, कहल में नहीं छै। हाय चुप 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 के बुझा के बुझा के बुझा बाबू हाय, बाबू बाबू के बुझाई? बाबू नहीं मारे ठट्ठा करैत रहबो ठट्ठा के। तू है मौगी के चस्के में छी। खूब मारा खूब मारा। तू है मौगी के चस्के में छी। तू है तू ना समझाबै छै मौगी के। हम मौगी जखन तखन लहसुन प्याज पर चोट मारने। किया कान रहल छी? घर में की भऽ रहल है की नहीं हमरा कुछ समझ में नहीं आवे है। गे मौगिया तोरा समझ में नहीं आवे है? आय तोरा समझ में नहीं आवे है? आब हम तोरा समझाबै छियौ। इधर के मिला इधर आ, इधर आ। गे सावन महीना जब से आयल छै का बूढ़ा में हमारे खिसियाल छै का। गे सावन महीना जब से आयल छै का बूढ़ा में हमारे खिसियाल छै का। भोर से करबैया सब काम काज सावन में बंद करे लहसुन प्याज मारे गोए गोए। बाबूजी छै का हमर खिसियाल बजे टोए टोए। बाबूजी छै का हमर खिसियाल बजे टोए टोए। हम बाजे छै टोए टोए रे, हम बाजे छियै। उचित बात कहै छै तै ले हम न बेकार नहीं रे। बाबूजी हमर बिना लहसुन प्याज के जे खाना नहीं नीक लगै है। हाँ तोरा लहसुन प्याज के बिना खाने नहीं नीक लागो नहीं। हम इहो कहले बाबूजी के आई रो मुर्गा मछली लोग तो एते दिन खाइते रहे है कन। अब बस एक महीना नहीं खेते तै ला के रो मर जेते लोग। आय मर जेते रो। ता हल्ला हल्ला शांत करू काका, हल्ला शांत कथी करू। हल्ला शांत करू? शांत करू हल्ला हल्ला। आय। रे सही तो कहे तोर बाबूजी। अरे केहन जाको बतना रहा रे हमरा सबके देखी रे सावन महीना में जा रहल बाबा धाम कामर लोके। हो ढोरबा ठीक है त कह की रखल है मीट मछली में हो? एक महीना नहीं खेबा त की भ जेता? तो कक्का की हमरा कहले क्या चाचा संगे मंदिर हाँ नहीं के नहीं गेला रे कोना जेतौ? सही बात। कोना जेतौ? खाली मतलब ओकरा लंग घुसिया तो तो कनिया लंग घुसिया रहल। हाँ ई खाली बहुए नंग रहतौ। मगिया वाला देबो छटिया ये देबो। ए, सीख सीख। रे, अरे दूध रे, देलकौ बच्चा रे, होके दूध देलकौ। सीखी लाज शरम नहीं होय बच्चा होके दूध देलकौ। एक राती दा बच्चा तोरा एहन बात कहि देलकौ। आय देखी उहो के आदमीए है कौन, उहो आदमीए है। खोखसा दे है उहो जाए है बाबा के कामर लके जाए है बाबा। लारू बातू भाई जी सांझ तक लारू बातू भा जाए। बाबूजी हमरा त भोरे के भूख लाग जाए, हम बिना मुंह धोले खा ले छी। हाँ। केना के सह सकबै? कक्का खाए में लागल रहू। कक्का हो, एगो एगो बात बात। नहीं नहीं ओकरा से हम दिखाइए देखी रे एगो बात खोल के बता। कौन बात? तू एहि घर में रहबही तो तोरा पूजा पाठ करे पड़तो भरि सावन। भरि सावन लहसुन प्याज मीट मुर्गा मछली ई सब बंद करे पड़तो। हाँ। अगर नहीं बंद करबे तो चल एतऽ से निकाल दुनू प्राणी। हाँ। निकाल। हाँ। बाबूजी करबै? रात के चोरा के खा लेबै लेकिन घरे में रहबै। जो ससुराल ससुराल में बैस के खइहा। हाँ। जाओ वहाँ नैहरा नैहरा हाँ, जाओ। बिना लहसुन के प्याज के हमरा सब्जी साग नहीं नीक लागत। हाँ तो बौआ तोरा एतऽ नहीं रहे के हो जरूरी। हम सब आइ जाइ छी बाबा धाम बाबा के जल ढारे ले आ कोट के तू ओतऽ की करबे नहीं करबे सबटा बर्तन के की करबे नहीं करबे। भटमार कऽ देतौ बर्तन के भटमार। सब भ्रष्ट कऽ देबे। आँय, घर अंगना से हमरा भ्रष्ट कऽ देबे। आँय, ताहि दुआरे तोरा तऽ सिखल मनसुखा बौआ। हाँ काका। तो तोरा ताला हौ एगो? हाँ हाँ बड़का बड़ा ताला है। एगो ताला नहीं। हाँ। झिझिर मार दै छी आ ताला मार के चल। एकदम पचकिलवा ताला मार दै ई बात छी। भेलै? नहीं, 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 नहीं। बेटा पुता के तू घर से बाहर निकाल भाग। नहीं बौआ तोरा एहि पर भरोसा नहीं है कर। तू सब निकल घर से निकल। बाबूजी कतऽ जेबै हम सब? जब तोरा बहू के राइते हम मना के लिए कनिया एहन दिन एहन राति छै सावन चढ़ि गेल है कन भरि सावन लहसुन प्याज देनाइ सब्जी में बंद करू। आ से तोहर कनिया यार टाके थारी में लहसुन प्याज छील रहल छलो। आय तोरा पर भरोसा नहीं कर, चल निकल, ओना नहीं कर तू सब। बाबू भैया काका हो आज से लहसुन प्याज नहीं छिलबै हौ। नहीं नहीं, तोरा सबके बहुत सौंसे धो देबै, नहीं छिलबै बाबूजी। चल निकल। नहीं छिलबै। निकाल निकाल जल्दी निकाल ले अपन। बुझियौ। चल निकल। भैया दरवाजा खोल देलिए। चल चल ले निकल निकाल निकाल निकाल, हमरो निकले के है, जल्दी कर। आवा काका आवा, जल्दी आवा। केना बाबू करे है कहीं? आवा। लहसुन प्याज खा खातिर घर से बाहर कऽ देलक। सुनू ना, कत रखली मुर्गा मांस? मुर्गा मांस तऽ बाड़ी में धोए रहियै। बाड़ी में कत? ओहो कुत्ता खा गेलै कि बिलाइ खा गेलै कहू पता ना, हम नहि। देख कऽ अबै छी पहिले। बाड़ी में धेने छियै लोहिये सुधा। नहीं सुधा है? हाँ। अहाँ रुकू, हम देख कऽ अबै छी। देखियौ का देखियौ। जल्दी बौआ मार। आया मारे छे ताला पकड़ दे रे काबा। रे बौ कत गेलो ये? कत गेलो? 5 मिनट गेलै, 5 मिनट। चल ससुराल के रास्ता नाप ले बौआ, जब तक हम बाबा धाम से नहीं आओ तब तक तू टपिहा नहीं। गिदैया गिदैया ओतऽ तऽ छैहे नहि, पूरा खोज लेलियै कतौ नहि है। हे भगवान, लगे कुत्ता लऽ गेलै आ मुर्गा की लऽ जेतै, लोहियो उठा के लऽ गेलै। ई बुढ़बा जे नहि करो, शौख में सोहर केरा के तरकारी कहिए देलकै, भेलै एकर। चला काका, लेट हुआ, चला ना। बाबू एहन तू निदर्दा बेदर्दा नहीं हुआ। आई हो, हम छिया तोहर सहोदरा बेटा आ तोरे कोख से हम जन्म लेलिया हन। नहीं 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 नहीं, जकरा कोख से भेल छलै उ बेचारी चलि गेलै ऊपर, गेलै ऊपर। ई सुन यौ। की? मुर्गा नहीं बाड़ी में। मुर्गा नहीं है बाड़ी में? हाँ, की लगे भेलै? कुत्ता लऽ गेलै। बाप रे। आ मुर्गा तऽ छोड़ू, लोहिया उठा के लऽ गेलै। लोहिया सुधे घीच के लऽ गेलै। हाँ। कुत्ता, बाप रे। की कहै छी रे, जै घर हर में हार खटखट होय है ओहि घर से लक्ष्मी परेबे करै है। बोल बम। बोल बम। बोल बम। बोल बम। बोल बम। बोल बोल बम। बम। बोल कबड़िया बोल बम। चलि गेलै, घर में ताला मारि देलकै, आब की करबै? अब कतऽ जेबै? आँय एहन करै छी? हाँ। चलू ससुरारि रे, अहींके नैहरा हम चलै छी का। हमरा नैहरा जेबै? हाँ। बजर खसो, वो तो से अहाँ लड़ाइए कऽ के चलि आयल छी, कोन मुँहे जायब? जा तऽ ओतऽ नहि जेबै, एतऽ केबाड़ीमे ताला लागि गेलै तऽ जेबै कतऽ? हमरा नहि पता कतऽ जेबै। आब एके गो उपाय है। कथी है? तभी अपना सब बचि सकै छी। कथी है? चलै छी बाबूजीके गोर पकड़ि लेबै, बुझलियै? ठीके कहै आ छी। हुनके मना लेबै। हम बात ठीके कहै छी, चलू। जे आइ से लहसुन प्याज नहि खेबऽ हम। हाँ, चलू ने तऽ। हमरा ई अपना लग। बोल बम बोल बम। बोल कबड़िया बोल बम। बोल बम बोल बम। बोल कबड़िया बोल बम। बोल बम बोल बम। बोल कबड़िया बोल की बम। भेलौ? की भेलौ? की भेलौ? बाबू गेलै ने ससुराल रखे तऽ। एने हमरा घर से बेघर नहीं कर। रे की भेलौ रे, बाज ना, की भेलौ? अब ससुराल नहीं जेबै, घर में नहीं रहबै तऽ जेबै कतऽ? अच्छा बाबू, अब बेटा घर से दूर जेतै। हाँ, जतऽ जाइके होतऽ ततऽ जो, लेकिन ओहि घर में नहीं टपै देबो तोरा। बाबू। बाबूजी एना नहि करथिन। तू बाबूजी जे कहबक सएह काज हम करबै। हाँ। वएह काज हम करबै। करबिही ना? हाँ। भरि सावन लहसुन प्याज खेबही? नहीं। नहीं नहीं खेबही? नहीं खेबै। भरि सावन मीट मछली खेबही? नहीं। नहीं नहीं खेबही? नहीं। ठीक छौ, ठीक छौ, तोरा सबके माफ कऽ देबी। लेकिन बाबू एगो शर्त है का। कोन शर्त? देवघर हमहूँ जेबा। ला, देख, वाह हाँ। वाह वाह, बहुत बढ़िया बहुत बढ़िया बहुत बढ़िया। ई बात एगो नीक बात बाजले ना। रानी फैसला कऽ लेलियै जे बाबू संगे चलू, पर दुआर उतरि जायब। हाँ। रे तऽ चल ना रे, चल ना। लेकिन बाजी बम। देवघर जाय ले 5000 कर्जो काढ़े पड़त तऽ हम काढ़ि लेब, लेकिन चल बाबा से दर्शन कर सब ले। कुछ तू सब खरीद लेने छ तऽ हम खाली हाथे जेबै। रे चल ना रे, सुल्तानगंज में ओते जल भरबै। हाँ। ओते कपड़ा लत्ता तोरा खरीद देबो। तऽ दुनू ठीक है, प्राणी के ठीक चल। है, चल, बोल चल। कबड़िया बोल बम। बोल बम बोल बम। बोल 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 कबड़िया बोल बम। बोल बम बोल बम। देख लेलिए दर्शक बंधु, अपने सब देखलिए हमर बेटा पुतोह के केहन चाल छिछा छलै। आय आइयो सावन भरि लोक लहसुन प्याज मीट मछली मांस ई सब नहीं खाइ है, आ तैयो हमर बेटा पुतोह नहीं मानलकै, खेबे करतै उ। आय देखलिए कोना हम भरि सावन लिए हम ओकरा सबके छोड़बा देलिए। तहिना अहूँ सबके कहै छी, भरि सावन अहूँ सब लहसुन प्याज मीट मछली नहीं खायब, बड पाप चढ़त। आ सोझे भरि सावन अहाँ सब भोला बाबा के गुण गाओ आ देवघर जाओ। बोले हर हर महादेव।